इरफान खानके बेटा बबिल खानके एकटा फिल्म आबि रहल अछि log out. Log out thriller movie अछि जाहिमे अहाँके बबिल खान छथिन, एकटा प्रत्यूष दुआके नामसँ ओहि फिल्ममे रोल केने छथिन, जेकर स्टोरी कही तऽ सामाजिक सञ्जाल इन्फ्लुएंसरके रूपमे रहल छै। ओहिमे बबिल खानके रोल एकटा सामाजिक सञ्जाल इन्फ्लुएंसरमे रहल छै, जिनकर आब किछु दिनमे 1 करोड़ फॉलोअर्स पहुँचऽवला छै। ओहि ओहि फॉलोअर्सके लेल वा कही इन्फ्लुएंसर बनऽके लेल ओ बहुत बेसी मेहनत केने छलखिन हँ। अपन मेहनत आ सावधानीके कारणसँ ओ एहि मुकाम तक पहुँचल छलखिन हँ, ओहि स्टोरीमे छै। लेकिन हुनकर समस्या तखन शुरू होइ छै जखन हुनकर एकटा फैन फोन छीन लै छै। आब फोन छीनलाके बादसँ की एहन कारण होइ छै जे हुनकर मतलब समस्या सब आबऽ लगै छै। आब जतेक भी हुनकर बात करी सामाजिक सञ्जालके जतेक भी चीज सब रहै छै सब हुनकर ओहि फोनमे रहै छै। आब ओ फोन फैन किया छिनलखिन, आब की कारण भेलै, आब हुनका सबके बीचमे डिस्कस पड़ल छलै कि की पड़ल छलै, ई चीज तऽ आब जखन फिल्म देखबै तखने पता चलत। ओना फिल्म 18 अप्रैलके आबि चुकल छै। ई फिल्मके राइटर छथिन विश्वपति सरकार।